अपनी बहू के पुजारी बनूंगी, मैं अपनी बहू के पुजारी बनूंगी, उनके चरणों में हर दम रहूंगी, उनके चरणों में हर दम रहूंगी। कहाँ गेलिए लाली? हाँ, ये लिपस्टिक लगबै छली, कहू ने। देखियौ, तैयार भऽ गेलियै? हाँ, भऽ गेलियै। खाना पीना खेलौ बढ़िआँ हाँ, से? खा लेली। आ नाश्ता राखि लेली? राख लेली, पराठा भुजिया जे बनल छली से ने। हाँ, हाँ। राख लेलियै। देखियौ, कहलियै अहूँ खा लेब। हम तऽ खाइए लेबै, कोनो चीजके टेंशन नहि करब, बुझलियै? कोनो चीजके दिक्कत नहि। आर हम छी ने अहाँके घरवाला, जिंदाबाद है ने। हाँ, से तक देखियौ, घरवाला राजी रहतै तऽ दुनिया कोनो नहि चौरा अलगा से। हाँ। की आ कहलियै अहूँ खा लेब, आ नहेलियै से कपड़ा ओहिना राखल छी। से हम सबटा धो देबै। धो लेब आ ने। सवेरे सकाल चलि आयब, दिन समय खराब है। आ राति में आयब ने तऽ करुआ तेल लगा के लहसुन पका के मालिश बढ़िया से देखियौ, कऽ देब। जहिया देह दर्द होतै तहिया हम अहाँके कहि देब ने, तहिया मल देब हमरा तेल। आ कहलियै कि साँझमे नहि होतै तऽ 2 किलो मुर्गा लऽ आयब, फ्राई कऽ के रखब। कोई बात नहीं। की कोई बात, मुर्गा की खस्सी के मीट कहबै तऽ से कमाइ ला छी देब। तऽ खेबो नहि करबै दुनू ए। प्राणी। एहि लए तऽ देखै छियै, देख पड़ोसिन झख मरै छै। ओहि सबके टेंशन अहाँ नहि लिअ। खाना पीना बनाबे के जे वेराइटी खाली एक बार अहाँ ऑर्डर कऽ देबै से। जे हाँ। हम जे कमाइ छी तऽ अहाँके बुरा नहि ने लगैया? हमरा किया बुरा लगतै ए? आ यहाँ कमैयौ चाहे हम कमैयौ, बात हाँ, तऽ बराबरे छै। तऽ की साँय अहाँ हमर छियै आ बहू हम अहाँके छी। लोक सब हमरा कहबो केलक जे बहु मंगला रे, तो अपना बहू के नौकरी पर जाय ला दै छी, ज्योति मोरिया वाला हाल भऽ जेतौ ओकर, से के जे छोड़ के चलि गेल मौगी दोसर से एहनो फँसि कहीं गेलै। भेलै। हम कहले हमर बहू ओहन नहि है ज्योति मोरिया, नहि तऽ फरोन। अहिना कहऽ वाला घर घर फोड़ऽ वाला बहुते रहै छै, जोड़ऽ वाला कोई नहि रहै छै। हम्म हम्म की अरे कहे दियौ, दुनिया कोई कुछ कहे, आ दुनू गोटा राजी तऽ का करेगा काजी। ठीक छै, तऽ लऽ लेब। आ काल काल ला की करब? पनीर लऽ लेब। पनीर तऽ लइए लेबै। कहली कि नीक जकाँ जायब आ नीक जकाँ रहब, बुझलियै? आ काम धंधा के रास्ता में हम घोट तान लै छी, हम अंगने भरे ने हम मुँह घर नहि आ रहै नहि छी। ककरो से मुँह लगायब। ककरो से नहि। हाँ। हम रे अपन कमाइ खायब तऽ कहै छी दोसर के से हम जायब नहि ने लड़ाबे, कहियो नहि भऽ सकै छी। हाँ, तऽ सेहे कहै जा छी। हम रास्ता पर एना रहै छी, कैले ककरो नहि टोकै छी। हाँ, इज्जत कहली से गेली, इज्जत से एली। कहली कि एकटा हमरा लग गंजी लेने आब, कछिया लेने आब, आ झाड़ूओ देखै छियै टूटि जाइ है, कन धागा बान्हि बान्हि के, रस्सी बान्हि बान्हि के चलबै छी। अच्छा। बाहर झाड़ू हम झाड़ू तऽ अहाँ हाथ से लऽ लेब। हाँ। आ अहाँके पैंट आ गंजी हम लेने आयब। हाँ। ठीक छै। आ कहली अथी सरफो खतम भऽ गेलै कन, साबुनो नहि है कन। फेर तऽ कपड़ा किराना कथी- दोकान से नहि लेली? नहि लेलियै हँ, सबटा तऽ लऽ अहाँके आयब। ने कुछ पैसो दाल देतियै। बूटा के पैकेट लऽ लेब। आ कुछ जे पैसो मन देतियै होयत ने। खाय ला पैसो से तकिया दियौ। तर में राखल छी। अच्छा, ठीक है। हम कोनो पाइ लऽ के जाइ छी जे आ समोसो लेने आबो नी से। अच्छा ठीक, पनीर वाला? हाँ। ठीक, ठीक। लेने मटर आयब। पनीर वाला समोसा लेने आब। अरे हम कमाइ छी, अहाँके जे जे मन होयत खाय के, पहिनऽ के, ओढ़ऽ के, जे करऽ के मन से कर। अरे अहाँ कमैयो चाहे हम कमैयो, हाँ, बात तऽ बात तऽ बराबर है। बराबरे की है। सएह कमाइ चाहे बहू सएह कमेतै तऽ बहू बैठ के खेतै, बहू कमेतै आ तऽ सएह लोक बैठ के के काजे खेतै। छै देख के जरना। जलना, बाप रे, देख पर लोक कहियो नीक कहत अहाँके? कहियो ना। तें तऽ जे जले है सेकरा जले दियौ, जे मरे है से हम मरे कोनो दियौ। मूर्ख छी? हम तऽ पढ़ल लिखल छी, ते कलम चलबै छी कुर्सी पर बैस के। आ जेकर मौगी आ जेकर भावो आ जेकर भौजाई पढ़ले नहि रहतै, करतै कर? ओ तऽ शुक्र करियौ जे अहाँ पचमा पास छी, अगर 10मा पास है तऽ आओर नहि की करतियै। तब तऽ हम अखन अखन कुर्सी पर बैस के पेन चलबै छी, आ हाँ। 10मा पास जे रहितियै तऽ टेबुले पर बैस के टेबुले पर कलम बुझी चलैतियै। ओहि समय ओहि जमाना के अहाँके नौकरी है। उहे ने। अथी वाला, हमर दादी वाला। मोबाइल बजै छै, बुझाइ ऑफिस में से फोन अबै छै। जाइ अच्छा छी ठीक की? है, जाओ। ठीक छै, सब कह लेल। जाओ, नीके जकाँ जायब। आब जाइ छी, कनि घर अंगना कहि लेलियै, आब जाइ छी कनि खाना बना के खा लेबै कप। देखै छियै जाकऽ, बौआ मंदिर पर चलि गेलै, कखन गेलै से नहि एलै। सुनू ने, पाइ कहिया देबै? एगो चीज सुनू। हँ। माँ देने छथि पैसा नहि यौ, आ अहाँ जे बुझि गेलियै हम धिया पुता छी, धिया पुता जेने नाम या बौगला तेने अहाँके करनी या बौगला। माँ जे अहाँ देने तऽ हमरे घरके लोक नहि याद। तऽ घर के लोक देने, एकर मतलब कि माँ नहि खोजै छथि, लेकिन अहाँ जखन देखै छियै तखन पाइ खोजै छियै। एगो बहसल रपसल एगो अहीं छियै। नहि, पाइ दियौ। आँय? हमरा काज पाइ दियौ, अहाँके नहि देब पाइ। केना नहि देबै पाइ? किया देब पाइ? लेने छथि माँ पैसा, तगेदा करबै अहाँ तऽ माँ हरदम? माँ गार्जियन आ साँझ ठाकुर बच्चे हम भिनसर, ने, आँय? साँझ भिनसर दुपहर कथी गार्जियन छै? अहीं माँ के गार्जियन छियै? कमा कऽ हम ने दै छियै, माँ तऽ माँ के- सोझे घर चलबै आ छै। सुन, आ जखन जखन माँ अबैया हमरा से लैला, तखन माँ के केला ने पूरा कऽ दै आइ तऽ छियै? मतलब हमर आँय? माँ मर जेतै तऽ की माँ अहाँ पाइ मर बचा जेतै, लेबै? करै छै, पाइ बाजू। पचा लेबै। मुंह बड़ी मुंह छोटी बात नहीं बाजल करू, बच्चा जान के छोड़ दै छी। हाँ, एहि बच्चा कुंजा जान। हरदम अहाँ खोजबै साँझ भिनसर जतऽ ततऽ जखन हमरा देखबै अहाँ तखन पाइ पाइ जखन करब। जखन भेटबै आँय? तखन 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 नहि पाइ देब पाइ, हम की करबै हम अहाँ? असूल करब। हम नहि देब, असूल लेब तऽ छी हाँ। मर्दावा तऽ असूल लिअ। आ रास्ता में हम तऽ बेटा छी तऽ भेटबै, असूल लिअ। गाड़ी में आँय? भेटबै, चौक पर भेटबै, आँय, ततऽ चौक पर तगादा भेटबै तऽ करबै। जाइ छी माय के कहले बेटा के मुंह सम्हारि आ जाके लेत। कहियौ गे। आ नहि सम्हरब तऽ लात जूता खायब। 10 गो बुझलियै? लोक के बीच में आके के बेइज्जत अहाँ करब, हमरा तब इज्जत हमरा बढ़िआँ 10 के लोक 10 लोक में बेइज्जत करब ने हाँ। तऽ अहाँ अपने बेइज्जत भऽ जायब। जाइ छी माय के बेटा के सम्हार के राखो। बुढ़ छियै, अहाँके नहि कहत कि हमरा सम्हारत, कहत, कहत तऽ पाइ मारि नहि कहत। डंटा से सोझ कऽ देब, अपने अहाँके पाइ निकलि जायत सबटा। जहाँ हाँ, दू जा कऽ डंटा कहियौ। लागत कि नहि तऽ दिमाग ठंडा हाँ, जा भऽ कऽ कहियौ। जायत। लुक्खा कहाँ के रहितन, हाँ। जेहने काम या तेहने हाँ। करनी या, सब अहाँके के एके 10 गो रंग लोक छै। के बीच में 10 बेइज्जत के करब, लोक के बुझलियै? बेइज्जत करब, बेइज्जत तब कथी अहाँके बेइज्जत करब या? तब कथी ने के बेइज्जत कहत करब? अहाँ गलत केना लोक, अहाँ माय लोक के नहि बेइज्जत करत? तब ने आँय? सरखा बर्बाद बेशरम होतऽ, केओ कहाँ नहि के रहितन? देत के? गाँवमे। हमरा सब देत, अहाँके नहि केओ देतै मुँह ठोर पर, हमरा के नहि तब दैया ने से अहींके पहिले छी कहू देने, ने। कहाँ केओ सब देलक? पूरा गाममे लोक कहैया जे ई बौला एहन छै जे हरदम एकटा ओकरा माय से लोक पाइ लऽ लै छै, हाँ। तू हरदम ओतबे कहै छै पाइ दिअ पाइ दिअ। हाँ तऽ- सुतै छियै पाइए लऽ कऽ, सपना देखै छियै पाइ के राति कऽ। हाँ तऽ हमर आँय? सिद्धांत छै से हट्टो घड़ी हम पाइए खोजी अच्छा करै छियै। पाइए खोजै छियै बुझलियै? तऽ सिद्धांत अछि कि नहि? तू सिद्धांत सुधार लिअ, लगबै नहि तऽ गाँव घरमे सुनू लाठी ने, राखब, लगबै बुझलियै? है माय, असुलै छियै अच्छा हम। लगबै छै माय, ओसलै छियै हम, माय के भाफे ने निकलै छनि मुँह से, ई लबर लबर केने फिरै छथि। हमे असुले के टेंडर अच्छा छियै। टेंडर लेने छियै, हाँ। टेंडर लेला से कुछ नहि होय वाला है। अहाँ कहबै तऽ नहि देब पाइ हम। हम देखियौ ने, हम नहि अहाँ देब। जतऽ जतऽ मिलबै बुझलियै? तहाँ अहाँके तऽ हम कहू ने, सारा अहाँ बात बाजू ने, अहाँके मुँह अछि, अहाँ बाजू। अरे अहाँ मुँह से ढेर थापर धऽ देत तऽ मुँह निकलि जायत आ सबटा। हट्टो से कहू घड़ी अहाँके पहिले। तगादा के? करबे करब, अहाँ करियौ चलू ने ने, तगादा, तगादा मुँहमे चलू। फेविकॉल से मुँह के चिपका दे तहन बोलल नहि होत, बुझलियै बकरी ने? पटरू खोल केना कऽ के बोलबै? तनी तऽ भेल। के बकरी? हमरा बकरी छेबे खस्सी नहि करे, खा कऽ अहाँके बेच बकरी देब। पोसनाहर हम आँय? देखाइ दै छी। आँय? आँय? हम नहि बकरी रखै छी, बकरी रखै छी अहाँ, ओ सुति पर सुति लगाबै छी आ लोक संगे लड़ल फिरै गाय छी। लऽ कऽ बेच देब से कहू ने ग्वाल हाथ, पहिले। बुझलियै? के हमर? रह बैठल। अच्छा हाँ। ओते मर्द गानी नहि भेलै अभी लगबै अहाँके, छै ने ओहि लए माय। सोचऽ सुनू पड़त ने, अहाँके। हमर माय जे लगबै छै बुझलियै? तऽ असले तऽ हमही ताकत सुनू ने, सामान ओहिसँ बेच कऽ किछु पाइ होइवला लऽ नहि यऽ, नहि देबै ताहिके लेल से देबै नहि, हिनकर हाँ। पाइ लऽ कऽ दऽ दै अच्छा, छियनि। देखियौ ने कहलकै केना जे लै छी। अथी झोरा सिया हाँ, लेब, देखियौ ने हम बबली केना लै सिया छी, लेब। अहाँ जाउ। रे होठलाली हाय रे कजरा। कक्का गोर लागै छियै। की बात छै रे? नहि तऽ कभी कभी गुनगुना लै छियै। ठीक छ? कभी कभी गुनगुना लेता है, हैं? कक्का तोरा से तो नहीं तो सब डराइते रहे, पता हमरा नहीं मालूम छलै कि तू आबै छ। हाँ, कहलियै कि की? ओ बड़ा दिक्कत वाला समस्या भऽ रहल है। की भेलै हनी? पाइ कौड़ी के दिक्कत छौ? नहीं हो। तऽ झगड़ा लड़ाई घर में मंगला रे। हाँ हाँ ओकर कनिया देखै छ एकदम जिट जाट हो के जाहे काम करे। अच्छा अच्छा, हाँ हाँ हाँ। अब हमर कनिया की कह हमहूँ करब काम। अच्छा बुझल? आ ओ चाहे कि नौकरी करब आ कमा कमा के अहूँ खाओ हमहूँ खायब। हाँ। घर तरक्की करते। आ ओहि दुआरे हम चाहे नहि छियै कहीं काम करते आ ककरो जोरे जे एना ओना भऽ गेलै। हाँ तऽ फेर जेना तऽ- एकटा घटना भेल छै। हाँ ज्योति मौर्य एस डी एम जे छला। हाँ, हाँ, देखल हाँ। केहन भेलै? हाँ खूब ओहो अहाँके डर होइ है। ओकर वीडियो सब वायरल होइ छै। हाँ हाँ, तऽ उएह दुआरे उएह टेंशन रहै है। अच्छा अच्छा, तऽ एकटा बात कह ने बौआ रो, हैं, तऽ नौकरी कतहु लगा दही कनिया के। देख बड़ बुजुर्ग छ, समझदार छ। हाँ हाँ आ तू एहन बात कह हमरा नीक नहीं लागि रहल है। हाँ ओहो बात छै। ओहि लए हम अपने कमाय ला छियै ने, बुझल? अभी नहि कमाइ छियै। तोरे कहितियौ, लेकिन तू तऽ जे छै से पाँचमो नहि पास छी, तऽ तोरा नौकरी कतऽ? से तऽ हम पढ़ल लिखल नहि छी, लेकिन काम सब आबे। सब आबै छै। कोनो काम होय सेहो कऽ लेबै, लेकिन अभी करै नहि छी। करै नहि छी। हँ हाँ, करबै। बैठ कऽ खाली खाइ छी। हँ हैं? ए, मरि जेमे से नहि हैं? कथी मरि जेबै? एहिमे मरे के की बात? नहि नहि, जँ घरवला कोढ़ि भऽ जाइ छै तऽ मौगी की करतै बेचारी? हैं? ओकरो जिंदगी छै ने। मर्द मर्दे होइ है। हाँ। औरत औरत होइ है। वाह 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 वाह। तऽ औरत के घरे में शोभा दे, बुझल? हाँ। आ उ जे मर्द बने के कोशिश ई करते बात एकदम कहल है। बस। कएटा मरद के कहलियै जे कहै छै ने मरद छी। हाँ। आ पाछा में देखलियै ने उघारि के हाथे गो नांगरि लागल छै। ए देख जा हमरा नांगरो है, देख जा। तऽ मरद तू नहि छै? मरद छेबे छियै की। मरद छै साले तक। ए मरद गाली उली नहि दे, बुझल कि नहि? मरद है। घर में जे है कोढ़ि जकाँ पड़ल रहतै तऽ घरवाली नौकरी नहि करतै? केहन तो रहै ए, छै तऽ खाना ई सब खर्ची चले ने, देखी, तू दे मौगी छा? मौगी ओकरे काज करै छै। हैं निशानी छै जकर मरद कोढ़िया रहै छै, मौगा रहै छै। हैं। हाँ ई जरूरी नहीं है, बुझलहक? तऽ मांगला अपने मौगा। हैं तो हमरो एक नंबर के छक्का मौगा। तऽ हमरो मौगे समझे आ तऽ छै। ओकर कनिया ओकरासँ भगवान केलकै नीक भेट गेलै, पढ़ल लिखल छै तऽ ओ पढ़ल लिखल नौकरी तऽ हमरो करै छै। कनिया है। नौकरी करै छै आ लोक सब देखै छै, खूब कमेंट करै छै, हँसी मजाक उड़बै, ओकरा कोनो मतलब तऽ तहिना तू अपना कर कनियाके नौकरी धरा दही। हम नहि धरबे वाला छियै। और ई हमरा कहला से कहला। हाँ। हमरा अगना घर नहीं जइहक, कहीं तू कहि देला तऽ और झगड़ा भऽ जेतै। उ बुझा आगि में घी डाले वाला बात भऽ जेतै। हम आब तऽ जा कऽ कहबो, बुझली ने, ताकि तोरा थूक देतौ जे अरे मर्दबा के रहै तऽ मौगी नौकरी करतै। आँय हे, ओहो बात ठीक जे ओ एस डी ओ केलकै से आ सार नौकरी करैत करैत आ फँसि कऽ सार भागि जे जतौ मौगी तखन कथी लेबऽ घंटा बाबाजी वएह तऽ हमरो डर होया तें ने नौकरी नहि करे दै तू छियै नौकरी कर ना सार हाँ, हम तू करब। नौकरी कर ना हैं देख हम काल्हि हम जाइ छी बाहर काल्हि है जे काम अरे मिलतै। होठल लाली अगला दिन भाग। जैसा भी आइ है सुनू सुनू हाँ अहीँके खोजै छी बड़ गीत गबैत अहाँ जाइ छी बुझलियै आ गाँव घरमे बीमारी पटा देलियै हन बड़ नीक काम केली हन गाँव घर में कथी बीमारी हम पटेलिए हन तऽ बीमारी नहि पटेलियै से कहू ने पहिले अहाँके कनिया नौकरी करैया हमरो कनिया कहि रहल छै जे हम नौकरी करब तऽ की भऽ गेलै बुझलियै आ हमर बेटो नौकरी जब कऽ रहल छै तऽ कनिया कैला नौकरी करतै से कहू पहिले अहाँ मर्द नहि छियै यौ ना मर्द छियै से अरे कहू मर्द पहिले। ना मर्द के कोन बात भेलै? अहाँ कमेती है आ कनिया जे बैठ कऽ खेती है तऽ उ कते नीक रहती है से पहिले कहू देखियौ बात आँय? बराबरे है चाहे मौगी कमावे चाहे मर्दावा कमावे बात तऽ बराबरे है दुनू में से एगो के कमावे ही पड़ते अगर दुनू कमाए तऽ और नीक है और तरक्की करते लोग। देखियौ तरक्की के बात नहि होइ छै बौआ गाँव घर में कोनो चीज जे होइ छै तऽ नीक कऽ लोक से नहि शौक सेहनता करै छै लेकिन खराब चीज के बड सेहनता तऽ करै एहिमे छै खराब चीज के कोन बात खराब भेलै? चीज केना नहि आइये, भेलै कमाई है काम करे ला जाए नौकरी करे ला जाए तऽ कोन सा में गलत चीज भेलै कोन गलत चीज नहि लोग भेलै चोरी करे है ताहिमे लज्जा होइ छिनरपन करे ताहिमे लज्जा करे है डकैती करे ताहिमे लज्जा करे लेकिन एहिमे मेहनत कऽ के कमा के खाइमे कोन लज्जा है? सुनू तऽ उएह मेहनत जे अहाँ करती है आइ जाइ छै कतहु 10टा लोकसँ लोक बजबे करतै से पहिले कहू ऑफिसके लोक केहन होइ छै से अहाँके अफसर सबसे पता नहि यऽ काल्हि होने कनिया भागि पड़ा जायत तऽ कते बड़का कलंक होत से कहू देखियौ तऽ पहिले एते जे गाँवके सोचबै केहन ने बदनाम हेतै एते जे आँय? सोचबै तऽ कोई भी बेटी एते जे बस चलबे है ट्रेन चलबे है प्लेन उड़ाबै है लोक एसपी डीएसपी बने है लड़की तऽ बनबे नहि करतै पढ़बे नहि करतै अरे एसपी डीएसपी बनै छै ओ अलग बात छै लेकिन जखन की कहै छै अहाँ छियै आ तकर बावजूद मे ओ कोनो सरकारी सर्विस तऽ कनियाके नहि भऽ गेल यऽ से कहू पहिले ने जे ओहि चीजके नहि करतै तऽ नहि अरे अथी हेतै? प्राइवेटे है ना आँय? लेकिन रुपैआ तऽ कमा रहल है ना बैठ के हम अपन घर चलाबै छी धिया पुता के खेलबै छी धिया पुता के दूध पियाबै छी वएह ना तऽ बड़ नीक आँय? काम करै छी तऽ वएह साड़ी अहाँ पहिन लिअ बुझलियै लिपस्टिक लगा लिअ काजर कऽ तऽ लिअ कथी भऽ जेतै? आ घरमे बैस रहू जींस कले पहिनै छी जौरी कले पड़तै तऽ पहिनै छी साड़ी पहिनू अहाँ जौरी पड़े आँय? तऽ उहो कऽ लेबै की हो जेतै तऽ जे मर्द नाम नहि रहत तऽ वही के लोक कहत लाली आ कहै ओकरा नहि। लोक कहतै मंगला जे कमाइ है बुझलियै? से भऽ जेतै अथी मर्दाबा जे नहि कमेतै ओ मौगी भऽ जेतै मोगिया भेलियै कि ने अहाँ गाँव घरमे सबके संस्कारहीन केने फिरै छै आब अहाँके लिए आब सब कहै छै फेकनो के पुतोह कहै छै हमहूँ नौकरी करब तऽ अहाँके नीक लगैया से कहू केकरो पहिले। हम मना केने आँय? छियै मना जेकरा केने अपन बहु छियै। बेटी के पढ़ाबे लिखाबे के अपन नौकरी धराबे के धराबो तऽ ई कोन हमरा सबमे बात भेलै कोन से तऽ अहीं ने पहिले प्रचार केलियै ई चीज के तहन ने हम दोसर कहै छै, करेबै हम अपना करब। घर में कुछो करब आँय? अपना बैल के कुल्हाड़िए से नाथब तऽ बैल के वैसे अहाँ कुल्हाड़ी सबके से कोन टेंशन नथबै लेकिन हाँ। 10 गोरा लोक कहत किया हमरा नहि कहत? कहू, हमरा किया कहत? अपन कथी अपन के लए साइड के कहत? राखू। आ काल्हि भने कनिया रस्ते से फरार भऽ जायत तहन नीक किया लागत किया अहाँके। होतै से पहिले ज्योति कहू। मौर्य हमर आँय? बहू है जस जा- डीएम बना देलकै ई कोनो आँय? बात भेलै ने आ छोड़ि के चलि आ जाहि दिन जेतै, तेहन अखन हमर कहै बहू छी तऽ नहि है। खराब लगैया आ जाहि दिन भऽ जायत कि ने ताहि दिन माथा हाथ दऽ कऽ बैठब तब कहबै जे नीक कुछो कहलक नहि कि खराब करतै, कहलक। हमर बहू बुझलियै? ओहन नहि है, बहू हमर एक ओहन नंबर के नहि छै। सती सावित्री ओ है। सती सावित्री से बात देखा करिया दुनिया के फूला झाड़ी बा हाँ हाँ फुलझड़ी हँ, कहाँ की जाइ छ अरे इधरे जाइ छै ई की कहै माथा खराब कऽ देलकन यार के ई घंटी बुढ़वा ने हँ हाँ ओकरा प्रतिष्ठित आदमी के गिनती है लेकिन ओकरा तनको दिमाग नहीं है की भेलै अरे हम कहलिए काका है बुजुर्ग है समझदार है हमर कनिया रोज झगड़ा लड़ाई करे है नौकरी ले मंगला के चक्कर में मंगला के कनिया नहीं करे हाँ मंगला के कनिया न मंगला बर्तन धोइ छै आ मौगी जाके हुआँ खाइ छै वह चाहे है हमरो कनिया हाँ। कि हम नौकरी करी आ अहाँ बर्तन में जू एहन काज नहि करिहा उ तऽ हम अपने समझदार छी ओहि दुआरे देखै छियै हम कमाइ नहि छियै घरे पर बैठ के खाइ छियै खियाबै छियै वएह कहलियै हन तऽ कहै किया नहि करै दै छी मान के काम चलो बाहर भीतर जाइ छै जनानी होकर कमाई की करै छै नहि करै छै कोइ जाइ छै बस देखे, बस हाँ? तू बात आ बुझै छी बच्चा पास के कहीं नौकरी मिलै छै से हाँ? तऽ मिले ला पैरवी तेरवी से दऽ देने होतै हाँ घूस पर लेकिन ओहन हाँ। काज नहि करी हम और मैट्रिक केने हमर कनिया हाँ। लेकिन हम चाहै छियै कि एहन होय ओ मंगले घर के रूल छै जे सब आब कहै छै जे मंगला के कनिया करै छै तऽ हम नहि किया करबै हाँ हाँ तऽ ओहन नहि करे के बुझली तू अभी पढ़े लिखे छै हाँ तऽ खूब पढ़ कि नौकरी होय हम आर तऽ नहि पढ़ली तऽ नहि भेलै लेकिन तू पढ़ कि नौबत नहि होना आबो कहे ने मर्दावा से नहि रहै तऽ मौगी नौकरी करतै तऽ आब घर चलतै आ परिवार ना मौगी कहला से चलते आ जई घर में मौगी चलावे लगलो घर हाँ। उ घर बर्बाद मर्द के बर्बाद वैल्यू भऽ गेलै, नहीं मर्द के value साफे वैल्यू इएह दुआरे हम ओहन नहि कदम उठाबै हाँ, छी तऽ जा अजब जमाना एहनो जुलुम भेलै हन काका इनके हम खोजै छलियै जल्दी तऽ हमरा रस्ते गोर लागै छै खुश रह। हमरा हँ इनके खोजै छलियै की एगो चीज कहत ई मंगला जे छै से कहत पहिले अपने कमेतै से नहि हैं अच्छा अच्छा एकर अच्छा घर वाली नौकरी करै छै बैग टांग लै छै हँ। आ विदा भऽ कऽ चलि जाइ छै बुझलखिन हवा बहि पैर गेल उठा छै कऽ। कनिया हवा आँय? बहि गेल छै एखन एकटा गाममे यदि खराब काज करो वएह ने तऽ ओकरा देखी जे छै सबके ध्यान उम्हरे नीक काज करो तऽ सब आदमीके देख कऽ देखा ई सब चीज जे देखा देखी होइ छै आब दोसर बात छै कि मौगीके ढील के देलकै पुरुष देलकै ने वएह ने वएह ने बर्बाद करै आँय? छै से कहत पहिले आँय यदि कोनो मरद अपने कमेतै सक्षम रहतै तऽ ओकर मौगी कहतै जे हम नौकरी करऽ जायब नहि नहि कहतै आँय? से आ कहत कते बड़का बड़का घटना सब भऽ रहल छै देश दुनियामे देख कऽ आँखि नहि खुलै छै आ देखथुन एगो चीज हमर तऽ बेटा नौकरी करै है सरकारी सर्विस हिनका पता छनि हाँ। सरकारी जॉब छै हाँ, हाँ, आ तहन हम आब हमर पुतोह के कनिया मने की कहि रहल छै जे आब हमहूँ करब नौकरी आब कह कहलखिन। तोहर बेटा के भगवान सब नीक नौकरी देने छ रुपैयो बेसी कमाइ छ आँय तोरा पुतोह के कोन जरूरी छै नौकरी करऽ के वएह ने आ तखन ओ कहि रहल छै से जे मंगला हमरा भेंट भेलै हन काका हाँ। आ कहलियै हन जे यौ एतऽ मोगिया छै उ मौगी जकाँ देखै हे, तौनी ओढ़ने नहि ओ छलै। मरद छै से ने पहिले मौगी छै बीच आँय? वाला छै ओ वएह ने आ हाँ। एकर बाद देखथुन जे कहले की कहै छै काम केलकै तऽ की भेलै एस पी बनलै लड़की डी एस पी बनलै अरे एस पी डी एस पी जकरा सरकारी सर्विस भेलै पढ़ि लिख कऽ बनलै ओ ने बनलै आ तू घरमे बर्तन धोइ छी अंगना बहारै छी आ कहै छी औरत के कमाइ लए जो घरवाली के पता चलल। से कहत पहिले कि मौगी के नुओ साफ करै छै तऽ करबे करै छै ओकर कामे छै ओ तऽ घर के काज करै छै तऽ ओकरा नूआ किया कहऽ साफ वाला करतै, कोइ से नहि कहत छै पहिले। बुझल हमरा तऽ भेट नहि भेल जहिया भेटत हमरा तहिया तऽ से ओकरा आ हमरा देखहक एकटा बात आइ घटे घटना काल्हि घटे हमरा अपना जे हृदय कहैया हँ हाथ मैलैत रहि जेतै मौगी ओकरा काज नहि देतै वएह ने कहलियै हन जे देखथुन जाइ छै ओतऽ आ कोनो कम्प्यूटरे पर बैसै छै कतहु बैसै छै लेकिन अथी जतऽ बड़का पोस्ट पर रहै छै तऽ जेंट्से ने रहै छै से हँ, पहिले हँ, कहब हँ, आ देखथुन जे वएह कुछो भऽ जेतै भागि पड़ा जेतै तऽ कते गाँवके गाम बदनामी गाम हेतै के नाम हँ? नाम प्रतिष्ठा नहि हटतै से पहिले तू कहत ने कते अपना नकटी तू कटतै तू अपना पुतोहके समझाबऽ हमरा मंगला भेटतै ने तऽ हमहूँ कहबै कि बौआ कथी लए गाममे जे हइ से आगि लगेने छह सौंसे आँय पूरा तोरा बीमारी फैला देलकै हन तोरा बुझलखिन? घरवालीके देखा देखी सब जे छै से अहिना सबके कनिया सबके पुतोह कहि रहल छै चिन्ता नहि करऽ व्यवस्था बदलतै तऽ बदलतै काका चिंता केना नहि करू से कहत पहिले घर में उठम बजरा होय नहि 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 हेतऽ नहि हेतऽ ख्याल मने हँ, जे खाना बनायल आ नहि लोक के ख्याल होइ छै अरे तोरे नहि छै अपना क्या तऽ आदमी फंसा शिकायत देने छै कर तो घरमे। जा आइ तऽ हम कहाँ मंगल भैया छौ मंगल है आब इधर हरदम घरे में रहै छ घर में कहाँ रहै छै बा काम काज के लिए जाइ छै कोठा में मटिया तेल उठाबै लए हाँ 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 की भेलू ओ की होत मतलब जेना अपना चाहे छ ओनाहिते तू चाहे छ सबके भऽ जाए जा हम कथी चाहै छी तोरा चक्कर हमरा घर में झगड़ा होय है हमर कनिया कहे नौकरी करब कोनो जुलुम होइ छै बाप रे बाप अहाँ भेटे गेली बुझलियै अहीँके खोजै छली हमरा हाँ। की पाइ कौड़ी के जरूरी छलियै पाइ कौड़ीके जरूरी नहि छै कनिया हाँ। बुझलियै ई काम जे अहाँ करै छियै आ इएह काज जे मंगला बौआ करितै तऽ कते नीक लगितै से पहिले कहू आँय की अखन तऽ चन्नी हजार मौगी सब कमाइ छी ताहिमे हसारत के बात की भऽ गेलै जे हमर सैं कमतै हम नहि कमबै तऽ से घरवला कमाय तऽ अहाँ जे बैठ कऽ खेतियै घरमे घर अङ्गना घरवला बाहरैया बर्तन बजैया साड़ी खींचैया नीक लगैया अपना मान से के कहू चल- पहिले। न- न- मान के चलथुन कि हमर घरवाला नहीं कमाई छै हमर हाँ। घरवाला अगर लोथ लांगर रहतियै आ हम पचमा पास छी तऽ हम अपन दिन गुजारा करऽ ला कमैती कि नहीं कमैती कतऽ जखन- लोग गाँव छोड़ के झिंझिर चढ़ा दै छै ताला मार दै छै आ दिल्ली में जाके टिकुली सटै छै कागज में तऽ बड़ा नीक काज करै एगो छै चीज सुनू, हम गाँव में सुनू। पढ़ल लिखल छी कमाई छी सुनू, तऽ बड़ा ओते गलत बजला काज करै काबिल छी नहि भऽ जायब आँय? बुझलियै दोसरो के बाजऽ दियौ एना टिकली कहू सटै छै, आ एना ऑफिसमे कहू जाइ जे छै। हमर कमाई तक अहाँके आगि हमरा पड़ैया किया आगि पड़त आगि तऽ पड़ैया अहाँके से नहि कमाई अहाँ कमाई छी से नहि कमाई पटेने नहि छियै कहै छै। बुझलियै गाँव वाला के मुँह होके जाइ छी हाँ जकरा हाँ? आगि बाजि से मुँह के हाँ? ओहिठी थुरि दै पकड़ि नहि कऽ कहै बढ़िआँ सँ छी। बुझलियै मुँह मे बिरथान सोना बनायल। हगै लए जेबै मुँह लए जेबै अपने जे दिल्ली में साइकिल पर बैठ के कमाई जाइ छलियै से दिन बिसरि गेलियै हम कतऽ हम तऽ घर से जे पाट टूटल रहौ से जे पाट टूटल रहौ आ तू जे दिल्ली साथे तोरे तऽ काटे हमरा लग नहि बोल जादा सकाइ दै छियौ बुझे एगो हम ही गाँव में होइ छी छै एनाहिते लोक जा करतै एक तऽ हम गरमायल छी अहाँ कथी अहाँके की भेल बौआ हमरा की नहि हैत से पहिले कहू ई मंगला पूरा गाँव बीमारी पटा देलकै ललिया जी से एकर घरवाली से बुझलियै आब देखियौ हमर बेटा सरकारी सर्विस करै छै हँ हाँ। आ तकर बाद आब हमर कनिया कहि रहल छै जे हमहूँ नौकरी करू बुझलियै अहो वएह टेंशन में घर हम में आठ मच्छर गिरा देने है हम बौआ। अभी मंगले के घर पर से आबि रहल छी रहल नहि गेलै हन तब ओकरा घर पर गेलियै हन इएह बात कहै ला कि तू अपना कनिया के जे एना एना करै छह नौकरी धरे नहि छह आ ओहि लए हमरो घर में जे अहाँके समस्या नहि तऽ हमरो घर में कनिया झगड़ा ठानने है कह हमहूँ काम करब अहाँ बैठे के खाओ आ केल अन्न अभोग होइए उ चीज नहि होइए तब देखियौ मंगला भेटलै हन ओकरो कहलियै हन तऽ कहै छै करतै नहि करतै आ एकर बाद देखियौ जे अखन ललिया जाइ छलै ओकरा कहलियै हन तऽ कहै छै ए अहाँके हमरा देख कऽ जरै छी जे हमरा पाइ ओकरे देख कऽ जरै ओकरा पाइ छै हमरा नहि पाइ इएह से मतलब पहिले बुझे कहू हम ने। कमाइ छी नहि तऽ बड़ लोक जरे बड़ा वाला लोक, भऽ गेलै बड़का लोक छै लोक छोटका लोक छै हमरा के अथी घर वाला के पेट टिकली कहियो देखलियै हन आइ तक हम घरो से निकललियै हन कतौ से तऽ मुँहक आगाँ कुछ बाजि देबै ककरो कुछ कहि देबै अरे वो आँय? अपने निकले है ना तो बुझे वएह सबके ना। घर में इएह लीला होइत उ होतै तऽ नहीं बुझा है जे ओहने सब हेतै जेहने हाँ। हम छी तेहने से पहिले कह बौआ एहि चीज के गाँव में अथी करू बैसक करू बुझलियै हम तऽ चाहबे करै दस छी, आदमी के परेशान भऽ गेल बैठाउ, छी। आ तखन की कहै छै ओकरा मंगला के बीच में बैठाउ आ कहियो जे ई जे तोहर घरवाली जुलुम कऽ रहल छौ पूरा गाँव नाटी कटबै छौ से नीक लगै छौ तोरा संगे सब कहि रहल छी जे करब पूरा गाँव कैला बीमारी पटेने छी तू सब कोई मिल के करियो तभिए होय वाला ओना तऽ हम काल्हे निकले छी हमर मामा फोन केलकै चल अब काम करे ला जा रहल छी मजबूरी में की करू नहि करबै तऽ कनिया हमर भागे लगतै काम करे ला काम देखियौ काम नहि अहाँ नहि काज करबै तऽ हाँ। कनिया कतऽ से खेतै से पहिले कहू। लेकिन अहाँ करबै ने काज यौ आ कि कनिया जेतै निकलि कऽ काज करै लए से कहू पहिले वएह आब मजबूरी आँय? की करू? बेटी पुतोह काम के करै लए शिक्षा छियै। निकले पड़ै है। घर अंगना बाहरलक बर्तन बासन धोलक जे अपन घर के काम भेलै से केलक बस, अपन लत्ता बस, धोलक समझदार छी। आँय? इएह- से इएह कहू बात पहिले। छै। हम सब नहि करै छियै हाँ। से कहू पहिले आ ई कोन काम कोन काम कऽ रहल छी से कहू ने पहिले ना ई संस्कार के हिन करे है नीक चीज के लोक के शौख नहि लगे खराब चीज के सबके हम घंटियो कह के कहलिए हन बुझलियै हाँ। बूढ़ बुजुर्ग के आरो मुखिया सरपंच के कहियो आ एहि चीज के गाँव में निदान करू नहि तऽ ई नहि होय वाला है सभा घर बिगड़ जेतै अच्छा बुझलियै जाओ हमर घर तऽ बिगड़ले ये सोचै छियै कुछ बात नहि मानतै मानतै तऽ ओकर मरला हा बबनी के लागल बा शहर के हवा औरी पढ़ावा अरे बबनी के लागल बा शहर के हवा औरी पढ़ावा हाँ हाँ किया नहि पढ़ाब हाँ काका जखन 9 2 11 भऽ जेतौ तकरा बाद हाथ मैलैत रही हैं हैं? ई की बाजै छै काका? अखन नहि नहि अखन तऽ बड़ा मोन लगै छौ तोरा हँ एहि दुआरे कि मौगीके सभटा काज तू कऽ दै छी अबै छौ किछु किछु लऽ कऽ अबै छौ पूरा अपना बसमे कऽ कऽ लेने छौ हैं? एहिमे बस के कोन बात ओ हमर पत्नी है, हम ओकर पति छियै तऽ ओकरा लिए हम नहि मरबै, हाँ। हमरा लिए नहि मरतै तऽ केकरा लिए मरतै ये तोरा लिए बाप रे बा एकटा तोरे एकटा घरवाली छौ हम तऽ और कहै छियै, ककरो घरवाली हमरा छौ ऐसन बहु भगवान सबके दै जेनाहिते मर्दावा बैठ के खेतै आ मौगी कमा के एकदम खुएतै। एकदम तोरा सन घरवाली सबके दे जे पूरा गाम के उजाड़ि कऽ चलि जाय एहिमे उजाड़े के आँय? कोन बात है लोक मेहनत करे है नौकरी ए, करते चाकरी सुन। करते बेसी मुँह पटर पटर नहि कर बड्ड गाम घिना देली बुझली ना तोहर कनिया आ तो दुनू आदमी मिल कऽ पूरा गाम में भूकंप आनि देने छी कथी के भूकंप आँय? आनि दै छियै हे। नौकरी करते काज करते भूकंप चलि एतै आ तू की आँय? करबी तू की हम कहते करबी घर के काम काज करै छियै मौगी के नुआ साफ करबी तऽ कथी भऽ गेल? आँय? काल्हि भऽ कऽ बच्चा हेतौ तऽ बच्चा के तू खेलबियही आ मौगी नौकरी करतौ तू तऽ जेना बुझा बुढ़िया के साफे नहि केलह नुआ बुढ़िया के मोन खराब रहै तऽ तू नहि करह नहि तऽ मोन खराब होइ छै तऽ सब घरवला अपना करै छै हँ ई नहि छै कि मौगी बैग टाँगि कऽ जेतै ऑफिसमे नौकरी करै लए सुनि ले बड्ड भाषण भऽ गेलौ बौआ बड्ड मनमानी केला तू तऽ कथी करबह की कथी करबह? करबह तू आँय की गाँवके तऽ करबह? मुखिया छ सरपंच छ वार्ड नंबर छ। सरपंच रे बात करी। सरपंच जे कोनो फैसला करै छै तऽ हमरा से बिना पूछने नहि करै छै ए अखन अखन नहि ने बुझलियै काल्हि तोरा पर पूरा गाम के पंचैती बैसतौ से की है पूरा गाम के एक गिलास पानी लाउ पंचैती आ तकरा बाद या तऽ तू नौकरी करबही आ तोहर कनिया घर बैसतौ आ नहि तऽ दुनू आदमी गाम छोड़ि कऽ जेबही की बुझलही भेलै? ना ई कोन बात भेलै कोन बात ई भेलै कोन बात भेलै कोनो तुक के आँय? बात नहि भेलै बहु के लोक नौकरी करतै तऽ गाँव छोड़ि कऽ भागि जेतै अरे ये भेलै की बुढ़बा सुन। एलन कहै लए जे नौकरी कनिया के नहि ए। करतै हमर घर चलत बुढ़बा नहि नहि अहाँके घर किया चढ़ायब अहाँ तऽ दुनिया चढ़बै हाँ, छियै तऽ चढ़ा कते ने तऽ मरद पढ़ल लिखल छी, हाँ, पढ़ल कते लिखल छी। मरद के अहाँ हाँ? देखियौ जनानी से हम फेर मुँह कहै नहि छी लगबै कते छी। मरद के इज्जत से मदद जनानी करत एकदम इज्जते से काल्हि गप हेता एकदम इज्जत से देख गाममे एकेटा कहब छै नौकरी करऽके छौ तऽ दुनू पति पत्नी सङ्गे कर हँ आ तू घरमे बैसल छेँ आ मौगी कमाइ लए जाइ छौ आब हमरा मुँह नहि खोला जे की करै छौ नहि करै छौ हँ काल्हि पंचायती छौ ओहिसँ पहिने तू मौगीके नौकरी छोड़ा कऽ है। तू नौकरी करै ला जो आ नहि है चुप हिन हमरा घरवाला के नौकरी धरा देथिन धरा देथिन ए, एते दिन से बैसल से ए। कोनो बहक पता लगे रुपया नहीं देला ए तऽ हाँ? कोढ़ि बनि कऽ जे घरमे बैसल हिन रहता धराइ कि नहीं समाजक न हैं? हिन धराइ कि नहीं ए, नौकरी हां कहै छियै हाँ हम धरेबै कहै छियै ने। धरेबै हम हिन धराइ धरेबै हाँ? हैं? झगड़ा लड़ाइ नहि ने करू धरेबै हम एक खुर्चा नून ए, नहीं ककरो देता कोनो अही मौगी पर आ कमा भरोसा के। केने छै रे ना झगड़ा लड़ाइ नहि करू ई मौगी तक मोस पर मुंह देलखैया अरे एकर बाप मोछ पर छेड़ देने छी काल्हि पंचायती हेतौ अरे पंचायती पंचायती हो। कथी ला बैठेबा पंचायती बैठाबे के नौबत नहीं एते ककरा बच्चा पेट में कऽ लेलियै उड़ैत गेलियै कोनो मनसा के लगे जे पंच के मुंह में मुँह गला जबै अरे शांत रहू ना मर्दावा घर में नहि बैठ के कहै। मौगी के नुआ धोत कपड़ा साफ करत हाँ जमीन बात साफ बुढ़िया करत के जे बीड़ी धरा के दै छै से नहि देखै छै बीड़ी धरा धरा दै छलियै मौगी के आँय? ए, एहन मर्दावा जे हमरो मौगी के बेटा देतै बीड़ी पुतोह धरा के नौकरी करै छै ना नहि करै छै बात खत्म भेल है ई अपन सब शहर में चलतो ओ। एहि गाम में नहि अच्छा ठीक है अपन पुतोह दिल्ली में जे दोसर के साइकिल पर बैस के जाइ छौ ड्यूटी करऽ ला कंपनी में तऽ बड़ नीक लगै छौ बड़का पगड़ी वाला छै गाँव में। हाँ, तऽ हमर हाँ? बेटा साइकिल पर पुतोह पाछा दुनू में दोसर करै मनसा के छै। बैस के जाइए चुप ना। हम तऽ इज्जत से जाइ छी गाँव में ए इज्जत से अबै कते छी। इज्जत छ हाँ? कथी ला ओ घर में तोरे अबै छ कहने इज्जत तोरे छै कहने आँय? पता के मुंह में हाथ देबाउ तमीज से बात करिहे से हाँ तऽ काल्हि पंचायती में पंचायती पंच के। पंच के मुंह अरे में चुप ना भ गेलै कुकरम करै छियै ए कुकरम। काल्हि पंचायती छौ चलि पंचायती आबी एहि तो कथी ला पंचायती आ बैठल? नहि तऽ घीच कऽ लऽ जेतौ सब पूरा गौआ घीच कऽ लऽ जेतौ की कहऽ चाहै छै पंचायती तू कथी ला बैठेब हा तू इहे ना चाहे छा कि हम कमाए हाँ। आ मौगी बैठ के घर में हाँ। काम काज करे तऽ ठीक है हमर मौगी देखा नहि कहियो जेतै। नौकरी लगा दे अहाँके नहि जेतै हमर मौगी काज करे ठीक छै हम नौकरी आइये लगेबै कहियौ। लगेबै नौकरी हाँ हमरा लगेतै हाँ। नौकरी अहाँ जाउ घर के काम काज करू हम जे नौकरी आ नहि जे हमरा बात घर वाला के व्यवस्था 14,000 के बिगड़- नौकरी ए, हटि कऽ लगै रह ना। तऽ मोच उखाड़ऽ ए। जानै छियै मोच पर मत हो जानै छियै आ मोच पर छेड़ हो जानै छियै चल काका चल कतौ चल हमरा काज धरा दे एहि बौगी से सम्हरि कऽ रहिया बौआ तू छोड़ा ना बुझि महिला गेलही के ना? बात, महिला के दिमागे केते रहे तू चल ना हम तैयार भेलिए ना गार्जियन जे हम छेबे छियै तऽ चल हमरा नौकरी धरा दे।